दुर्गम पर्वत जानी के निज सेवक के संग आइए स्वामी, भक्त के कांधे पे आन बिराजिए, भक्त का मान बढ़ाइए स्वामी। ऐसे भक्त कहाँ कहाँ जग में ऐसे भगवान, कांधे पर दो वीर बिठा कर चले वीर हनुमान, चले वीर हनुमान। जय श्री राम, जय भगवान। भौजी ये कितना दूर है, चलते चलते गोर दुखा गेल। चलो ने बौआ, लक्ष्य आ गेलियै, आब कनिके दूरा है। आ भौजी एगो बात आरो, जेबे तऽ काम भऽ जेतै नि हमर। हे बौआ, ओ बाबा बहुते जाने बुझै छै, ओकरा लग जेबै ने तऽ अहाँके काम सफल भऽ जायत। चलू तऽ पहिले। चलू ने तऽ। चलू भौजी। पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप। श्याम रामचंद्र की जय, जय बाबा भोलेनाथ। ओम नमो भगवते हनुमते नमः। जय जय राम। प्रणाम बाबा। प्रणाम बाबा। अखंड सौभाग्यवती भव, कल्याण नमस्ते। बाबा, बहुते दूर से हम सब आयल छी आ बहुते आस और विश्वास लऽ के आयल छी। अहाँ से जरूरी बात करे के है हमरा बाबा। बौआ, की बात करे के, कौन समस्या कह ने। बाबा, हमरा कोनो समस्या नहीं है। ई है ना, ई हमर ननैद है, ई बहुते परेशानी में छै, एकरे लऽ के अहाँ लग आयल छी बाबा। बजरंग बली की जय, जय सियाराम। भूत प्रेत के कोनो साया है एकरा पर? नहीं बाबा, भूत प्रेत वाला एहन कोनो बात नहीं है। जब भूत प्रेत के समस्या नहीं है तो एकरा कौन समस्या है? पागल है की? पागलो नहीं है बाबा। ई जे है ना से एगो लड़का से बहुते प्रेम करे है, आ लड़का एकरा से प्रेम नहीं करे है, लड़का एकरा देखू नहीं चाहे, ताहि लागी हम सब समस्या में छियै। लड़का एकरा प्रति केना ध्यान देतै से कोनो अथी उपाय कहियो बाबा। ए मतलब एक तरफा प्रेम में पड़ल छा तू। देख, एकटा बात कहि दै छियौ, मन के बहकावे में न अमन राह भुलाए भ्रम में डाले, तू इस मन का दास न बन, इस मन को अपना दास बना ले। सुन, जब प्रेम होइ छै दू तरफा, दू आत्मा के मिलन होइ छै प्रेम, जब ओ लड़का तोरा नहि पसन्द करै छौ तऽ किए तू ओकर पाछा करै छौ? छोड़ि दहो ने। आँय, ई गलत बात है, एहि सब पर ध्यान नहि दऽ कनिको। बाबा, एकरासँ हम बहुत प्रेम करै छियै आ ई नहि हमरा मिलतै तऽ एकरा बिना हम जी के की करबै दुनियामे। बाबा, ई ठीके कहै छ, ई ओहि लड़कासँ बहुते प्रेम करै छै। यदि ओ लड़का एकरा नहि भेटतै तऽ ई अपन प्राण त्यागि देतै। हम तोरा शरणमे बहुते आस विश्वास लऽ कऽ आयल छी बाबा, हमरा सबके निराश कऽ कऽ नहि पठाबू। तोरा सबके की बुझाइ छौ, की लगै छौ कि तोरा सबके मनके बहकावामे आकऽ हम अधर्मके मार्ग पर चलू? बाबा से विनाश करबाबऽ चाहै छह तो सब? हे बाबा, गोर पकड़ै छियौ, तोरा द्वार पर बहुते आस लगा के आयल छियौ, हमर काम कऽ दऽ ने बाबा। हे भगवान, ई कोन कोन रास्तामे तू हमरा धऽ दै छ, ई केहन समस्या आ गेल यौ। हे बाबा, हम तोरा अगाड़ीमे हाथ जोड़ि कऽ कहै छियै, तोरा जे दान दक्षिणा चाही ने बाबा, हम खुशी खुशी दै लए तैयार छियै, लेकिन एहि बिचारीके काम कऽ दह बाबा, बहुते आस लऽ कऽ आयल है बिचारी। जय माँ भगवती, जय बाबा भोलेनाथ। तू सब जे एते कलपै छा, ठीक, तोरा सबके हम मोहिनी मंत्र पढ़ि के कोनो चीज खाय वाला में धऽ कऽ दऽ दै छी, लेकिन एहिके गलत उपयोग न होइके चाही। जे तोरा पसन्द हो ओही लड़का के मात्रे खियैह, ओ लड़का खाइते तोरा बस में चलि अतौ। एहिके फेर अन्यथा केकरो पर उपयोग नहि करिहा। ओम नमः शिवाय। श्री कृष्ण श्री कृष्ण श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हमर भैया है से विदेश में जाके बैठल है आ ई अपन बहू के ही मन चढ़ा के रखने जे जे ई मौगी कही ने से से उ करी हमर भैया। खाली एक चोटी घरे चल आउ न तब हम अपन भैया के देखेबे। आ इहो ई मौगी आइए त रासलीला करी, रुक तोरा हम देखबै छियौ दुनू साई बहू के। कभी रे रे कभी तबे होतै। पठिया दोस्त। हाँ दोस्त। केना यौ बड टेंशन में बुझाइ छी की बात? हाँ यौ कथी कहू टेंशने में छी। कथी भऽ गेल आब अहाँके? हमेशा टेंशने में रहै छी कैला? अहाँ नहि बुझै छियै कि हमरा घर में एगो नागिन अइ बैठल आइ, ओकरे टेंशन में छी हम। खुद दोस्त बर्दाश्त करी ओतने जते बर्दाश्त होइ छै आदमी के। मालूमे हब अहाँके बोतल में जे घिउ रहै छै ने आ औंगरी टेढ़ केला से न निकलै छै तऽ बोतल के फोड़े पड़ै छै। अभी पानी अहाँके नाक तक चलि आयल, आब न बर्दाश्त करू, डायरेक्ट जे होइ छै से करू। कथी कहू दोस्त, हमरा जोरे तऽ हमर भौजी मुँह नहि लगबी है, लेकिन हम नहि रहै छी ने तऽ फ्रूटी के मारपीट करैत रहे हमर भौजी। फ्रूटी के मारै छै? हाँ। एगो बात कहू तऽ बम बम, हमर दीदी से अहाँ जोरे प्यार नहीं करी छला तऽ अहाँ हमर दीदी के पाछू पाछू घूमी छलियै। अहाँ कहै छली कि केनो कह के मिला दो, आब जे करऽ लागल तऽ ओहि दिन हम घरे लऽ के गेल रही तऽ अहाँ केना घुमा देली से कहू तऽ? यौ पठिया अहाँ केना एहन बात बजै छी? अहाँके तऽ मालूमे है कि हम फ्रूटी से कते प्रेम करै छी। हमरा तऽ अगर अहाँ लेके आयल रही घरे, काल्हि भेलै समाजके लोक की कहतै, कलंक लागि जैती फ्रूटी पर, कलंक के साथ हम जी सकती जीवन भर। बम बम बात तऽ अहूँ सही कहै छी, लेकिन फ्रूटी के एहि दुआरे हम अहाँ लग लऽ के गेल रही कि ओहिया रहती तऽ कनिका चिक्कन से रहते, लेकिन घरे रही नहीं तऽ सब दिन दुख तकलीफ में रही, बुझलियै? पठिया दोस्त एते टेंशन न लुआ, बुझली? जहिया तक है न लिखल दुख काटि लेती की हो गेल, लेकिन एक न एक दिन सुख अतै। आ अहाँ तऽ जनबे करै छी तैयो पूछै छी, गाँवके आदमीसँ हमरा बड्ड डर लगैए, काल्हि भेलै जिए न देतै हमरा आ फ्रूटीके। देखियौ बम बम अहूँ तऽ सहिए बात कहै छी, लेकिन हमरा एहि चीजके डर होइ हब हमर भौजी फ्रूटीके लऽ जाके आ उ नेंगरा जोरे बियाह नहि करा दो। पठिया अहाँ एहि बातके टेंशनमे न रहू, अहाँके भौजीके छी हम कहि देले, ओकरा कहीं ना कहीं ओकरो मन में डर होते, बुझलिए? अगर जे जबरदस्ती उ बियाह करा देती ना तो ओकरा काटि देबी हम। आब देखियौ केना की होई, लेकिन एगो बात कहू बम बम, फ्रूटी ने अहाँ से बहुते नाराज हब, अहाँ घरे गेली ने तऽ अहाँ ओकरा कैला घुमा देली से कहू तऽ? टेंशन न करू, खुशी के अहाँ कहबै कि नीक से रहतै, हरेक दुख तकलीफ में हम साथे छी अहाँके। होतै? होतै दोस्त। तऽ जाइ छी। होतै। नजारो हर तरफ। लिअ बौआ ई राखू, आब अहूँ अपन घर जाउ, हमहूँ जाइ छी, ओहिने तऽ बहुते लेट भऽ गेलै, बुझलियै? भौजी अहाँ तऽ ई दऽ देलियै, हमरा कुछो नहि था है, आ खेबै केना के? देखी तऽ बाबा जे कहलक जे तरीकासँ खियाबै लए से भूलि गेलियै। ये बौआ खानामे होइ चाहे मिलाके खिया दियौ कि पानी आरमे दऽ कऽ मिलाके खिया दियौ, कोनो विधि ओकरा खिया देबै बस भऽ गेलै। भौजी ई काम तऽ हम चुटकीमे कऽ लेबै हम। तऽ भऽ गेलै की कऽ लेबै तऽ आओर बढ़िआँ बात है की। आ भौजी एगो बात कहो? हाँ कहू। ई एहसान अहाँके कहियो नहि भूलब हम जिंदगियोमे नहि। बुद्धू कहि कऽ होतै लू जाउ, एहसान जाइ छी अहाँके भौजी। कोनो नहि हम केली। अच्छा ठीक है, जाइ छी भौजी। हाँ जाउ, अच्छा से जाउ। छिया ये बेटी, हम तोरा पर कोनो एहसान नहि केलियौ, तू हमरा पर बहुते बड़का एहसान केलही। आब ओ छौड़ा फ्रूटी से दूर भऽ कऽ रहतै, तेहन साजिश रचलियै से। हाँ हमरा बुझाइए एना नहि होतै, मेने जड़ि के हटबऽ पड़तै तब कुछ होतै। जे लड़की के आशिक है ने ओकरे हटेबै तबे कुछ भऽ सकै, नहि तऽ नहि। चाहे ओ जे व्यक्ति रहो, ओकर आशिक रहो चाहे जे रहो, लेकिन वो हमरा भाई के शादी में जे दरार बनतै ने ओकरा रास्ता से कथी दुनिया से हटाबऽ पड़तै, हटा देबे करबै जे करऽ पड़तै। यौ बम बम, यौ बम बम, बाहर निकलू ना। के ना my के बाबा चिचाइए हैं गे अर्थी के फूल, तोरा 20 दिन चुकैले हमरा आगा पीछा कलावित रहै छै के। आयो राजा जी अहाँ से काम छलै, ई कथी चिल्ले नहीं यौ? बेसी दबाव देह पर पटक देबो कि हम राजा जी काम देल गे। तोरा छु 20 दिन समझा देले, हमरा आगा पीछा छोड़ दे, बाप मतारी के कहीं ना बियाह करा देतो। यौ अहाँ एना के केना बजै छियै? अहाँ से हम बियाह करे आयल छी से अहाँ डांट के बजै छियै? तकला अइले हैं कोन काम तोरा हमरा घर अइले? यौ अहाँ के तऽ प्रसादी खियाबे एलियै हम। प्रसादी कथी के प्रसादी? भोला बाबा के मंदिर में गेल छलियै ने तऽ कहलियै अहाँ ला लऽ के अबै छी। तोरा से तऽ खाऊ के मन न करिया, भोला बाबा के नाम ले लेले, भगवान के भगत छी हम तगड़ेला। लो आय चिन्नी के प्रसादी है। यौ चीनी नहीं चढ़ी भोला बाबा के। गे पगल भी हमरा सिखबी छ तू। भोले बाबा के चर्ची भांग धतूर, हम कहली उहे होतो खा ले। आई कथी ले कैले आ गया जादू टोना त कोनो ननर ले कैले। नहीं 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 आयो एहन बात करा बजै छी अहाँ। यौ अहाँ से प्यार करै छी हम, ओइ चीज खायब अहाँके। तोरा पर त हमरा पूरा डाउट मारियो बुझले, हमरा न मन भरोसा होइ छौ। आ हम न खबो जो नमस्ते। यौ हम आगू ने करा गोड़ लगै छी, हम ओहि के गोड़ लगै छी। खा लिअ ने भगवान के प्रसाद एना घुमेतै अहाँके तऽ पाप लिखत नहीं खबे तऽ दियो दाना खा लिअ ना। पाप लिखो चाहे पुण्य, तोरा कह दिलो हम न खबो तोरा हाथ से तो न खबो, पापे ऐसे बढ़िया हमरा निमन। ये खा लिअ ना चल निकल भगवान के प्रसाद। निकल घर में से एना चल बाहर जा। अथी करी चल है। करा तुम ए तू देबे कि नहीं? खा लिअ ना, खा लिअ ना, बहुत प्यास लगै चल, छी। चल। बहुत प्यास। ओकरा पर तो हमरा कनिको भरोसा न होइए, कोन ठीक कुछो पैरे तर के खिया दे बर्बाद हो जाए हम। ठीक है तू अभी नहीं खली है नहीं तोरा तो हम केनो को खाइए के रहबो, हमरे नाम ही दुलारी। कते हवा बहे बाहर छै निया धो दे मोन। जमाई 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 बर्बाद हो गेल गाय, सब चीज लुटा गेल गाय, घर में केना के रहते की करते से ना जान के माय के माय केना भ गेल ते बड़का अनर्थ गाय। भौजी कथी ले आनंद करै छियै? बाबा बर्बाद हो गेली दचियाई बेटी, कथी पूछै छी कथी भेल ग? आय घर में सबटा सोना चांदी सब बिला गेलै, के ल गेलै चोरी क क? आब कथी मुंह देखा केना करू नहीं करू क सच न समझ में आबैया हमरा। सोना चोरी भ गेलै? कतऽ धेने छलियै भौजी से? कतऽ देने रहबै दचियाई बेटी, रोड पर जाके राखि देने रहियै तऽ चोरबा चोरी क क लऽ के चलि गेलै। कि दराज में राखने रहियै, के दराज में से सबटा सोना चांदी चोरलकै से कतऽ गहना जबर सब? घर में रखने छलियै तऽ घर में से कतऽ चलि जेतै भौजी? जाउ ना घरे में खोजियौ गना। दचियाई बेटी घर में कतऽ खोजियै, घर में रहतै तऽ ने खोजियै, घर में तऽ बैंक गिर पड़लै आ हमरा तऽ पूरा शंका होइ छै तोरा पर, तू ए सबटा गहना जबर चोरा के धेने छी। सच सच बात बता, चोरा के गहना जबर केकरा देली? न तऽ एक समरी वो धरि देबौ हम तोहर। भौजी हमरा पर अहाँ कैले इल्जाम लगबै छियै? हम तऽ देखने तो नहि छलियै कतऽ देने छियै आ नहि देने छियै से। झूठ बजबे चारिये चप्पल जो खोल के मारबो ना तभी के सच सच बात बताबऽ लगबी, सबटा भूत तोर उतरि जतौ दचियाई। भौजी हम मरि जायब, हम नहि लेने छी, विश्वास करू ने हमरा पर कैले आशंका करै तू छियै? ए तू ए बियाह से इनकार करै छली, बियाह करै ला तू ए ना मानै छली, तू गहना जबर चोरी केले, केकरा देले चोरी क के से बता, पीटा के दो दे दचियाई, घर बन करे मनुष बा। भौजी भले हम बियाह से इनकार करै छलियै लेकिन हम चोरी धंधा नहि करि सकै छी भौजी, हम नहि छी सोना लेने, नहि मारू ना। नहीं ना हमरा तू एगो बात कह तऽ दचियाई बेटी, ए घर में रहै छी तू, सबटा काम टहल करै छी तू, घर से लऽ के बाहर तक, तऽ तू नहि लेली सामान चोरेली तऽ कथी बाहर के आदमी आबि के चोरा लेलकै सामान? आँय हम अहाँके केना के विश्वास दिलाउ, हम नहि छी लेने, हमरा पर विश्वास करू ना। तू झूठ बजबे हमरा से, झूठ बजबे, आँय झूठ बजबे। भौजी कथी अहाँ पागल भ गेलियै? आय अहाँके एको रत्ती दिमाग नाम के चीज ना बा, अहाँ केना जर जवान पर हाथ उठबै छियै? कुछो नहि कहै छी तऽ अहाँके मन बढी हबा। तोर फूटा तोर बहिनी जर जुआन हो तऽ कथी घर में चोरी धंधा करतौ, कुचाइल चलतौ, कुकर्मी कहीं का दचियाई। चोरी धंधा कथी अहाँके चोरी के लगा से कहू तऽ? आइ कतऽ धान चाउर चोरा ले लगा से अहाँ कथी? तोर फूटा धान चाउर नहीं चोरल कौ तोर बहिन। तऽ कथी चोराइ लगा? या के लागी सबटा गहना जबर गिन के दराज में सैत के रखने रहियै, सबटा चोरा के ककरा सैठ देलकौ से न जान। ए जे मन होय हबे ने से अपने मने नहीं बाजू, हमरा बहिन एहन नहीं कर सकी बुझलियै, हमरा बहिन पर पूरे भरोसा हब, कहियो चोरी काम नहीं करी बुझलियै। तोहर कहै के मतलब कथी रे बंठा डेढ़ बीता, हम ई चोरी क के अपने गहना अपने धो लेने छियै? हैं? ए ओते बाप बाप नहीं दिरियाओ बुझलियै, ओते कंठ नहीं फाड़ो, आ आइगो में घुस के कहबै ने तऽ अहाँ बात पर हमरा विश्वास नहीं होय हब, हमरा बहिन के बात पर विश्वास है, हमर बहिन ओहन काम कहियो नहीं कर सकी हब। ठीक है कोर फूटा, तोरा से हमरा बात पर विश्वास नहीं है ने तो दूध का दूध आ पानी का पानी जे नहीं बेरा देली ने तो हमरा नाम बिजली ने। एगो बाबा के हम जानै छियै, ओहि बाबा दुनू टा के लऽ के जेबौ आ तब सही बात पता लगा के रहबौ। हाँ भौजी अहाँ जतऽ लऽ जाउ ओतऽ जाय लागी हम तैयार छी, हम के है। जाइए पड़तो तोरा। हाँ ठीक है, हमर बहिन जैतो, लेकिन गलत साबित नहीं भेलो ने तब हम तोरा देखेबो। अच्छा ठीक है, ये बात बड़ा कोर फूट। हम एही बात पर रहै छी, अपने होती कतौ चोरा के धऽ लेने आ दोसर के नाम लगबी। दीदी गे, तू तऽ एहन काम नहि केने छी, तू तऽ चोरी नहि केने छी ने? अरे भाई, हमरा पर नहीं हो विश्वास, तोहर कसम खा के कहै छियौ, हम नहीं लेने छियै। ए होती तऽ ले चल, नहि काट ते फुसे के एकरा।